बाप रे बा। हाँ हाँ हाँ। रोस्ट के टेस्ट केहन छलै? ये रे यहाँ हाथ के रोस्ट जे छलैया एकदम गजब। हम तऽ कहै छी कहीं होटल वाला ने अहाँके किडनैप कऽ लिए। कैला? रे रोस्ट बनबला। बा अहूँ न बेसी तारीफ करै छी। कहली आइ रोस्ट बना के खेली। हाँ। अहाँ के हम एक दू दिन में ना चिकन बिरयानी बना के खियाबै। खर्चा जे लगतै से हम देब, अहाँ वैरायटी वैरायटी बना बना के खियाबैत रहू ना। तहन तऽ छै कि जाकऽ मुड़ी मोछोड़ि दी हमरा देख देख केना सौतिन के बेटी नितराइ है, जेना हम बाप जिंदगी में आँखि देखने नहि छी रोस्ट का बिरयानी के। तोरा से हमरा कथी के कम छै गे सौतिन के जन्म? हमहूँ खेबै, आब दे हमरा सैं के कहै छी। कथी शौक नहि पूरा करे हमर साँइ से? जे कहबै से हमर साँइ लाबि देतै। अकरे सैं जकाँ जाइ छै महीना भरि लोकके नौरपन करैत रहै आ 20,000 तलब भेटै छै, ताहिमे 50 सात कूदै छै। हमर घरवला तऽ कमसँ कम हमरा सामनेमे बैस कऽ तऽ खिबै छै कि नहि? देखियौ तते खा लेलियै ने, आब होइया कि सुतबो नहि कर, सुतब तऽ पेट निकलि जायत ने। नहि, अहाँके तऽ हम एते खियाएब, एते खियाएब ना। जा आइयो कथी करै छियै? कथी करै छियै नहि बुझै छियै? रामायण कथा भोरे से सुनै छियै एहिठिना बैस कऽ। एनाहिते सब दिन के भोरे भोरे बैठ के सुनैत रहू आ सब दिन के हमर करेज काटि के खाइत रहू। जमीन तऽ पूरा बेच लेलियै। कुछो नहि भेलै, रोस्ट खा के हमरा ऐंठे है फाटे है सुनबै है, बुझलियै कि नहि? ओकर घरवाला कमाइ है ताहि दुआरे खाइ है, हम कतऽ कमाइ छियै? हम ओतने बुझै छी, बुझलियै? अभी जाउ जल्दी मार्केट आ हमरा 2 किलो मुर्गा मांस लए के आबू, बुझलियै? आइ जे लॉलीपॉप खेलियै से ए कनि छोट भौजी। साइज रहै। कथी भेलै? अपन रोस्ट आ लॉलीपॉप घरे में बनायब आ घरे में ढकरब तने हैत। कैला? ओए जी नबरी के जी में से पानी गिरे है। एक बेर फुटाय हमरा कथी ल रोस्ट ल जी से में पानि गिरते हैं? कहिया तो- हमरा राग नहीं छै, हमरा उपाय नहीं छै रोस्ट खाय के। त कहि- हमरा भगवान कोन चीज के कमी देना छै? कर्जे कहते तऽ घीवे कैला नहि पीते। तो आर बेटी तू सब चीज में देखाउ से कर। ओकरा साइड टाट में पेंट छले भेल त तू कहली एहि साइड करा देला सेम में, त सेम में करा देलियो। तो वही सौतीन बेटी से हमरा कथी के कमी छै? हैं, बेसी फटर फटर नहीं कहू, जतबी कहै छै ओतबी करू, बुझलियै कि नहीं? रे आय। एने सुन। कथी? ओते जे खिया के जे भैंस बनेने जाइ छी, तोरा कहने रहियो भिन हो वाला, आब कला ललसा होय है। तो भैंस कितना के बनल कितना छै, जमीन बिकाय है। बनल छै तऽ अपन घर वाला के कमाई पर देखरे कमाई पर। ए ए हमर साई से ऊंचा आवाज में बात नहीं कर, हमर साई हमर शान है, बुझली? नहीं बाजना कैला गुह पर ढेला फेकै छै। ए हमरा थुथर मोहि से मुंह लगबे के नहीं छै, बुझलियै कि नहीं? अहाँ जबै कि नहीं अखनी हटिया पर? हैं ले तोरा हमरा बर्बादे करे के छौ ने, कले बर्बाद जाय छौ लाबै छौ माउस। हां जल्दी 2 किलो। तोरा बाप के मुड़ी ल के अबो। बेसी फटर फटर नहीं करू, हमरा लग कहि देलियै। जाबते रहत उ जमीन के पैसा खूब चटैत रही है, जब उठ जतौ गे बउआ भीख मांगत रही है। हाथ मारलक बा मारैत रही है। ये लोग 1500 छोड़ दे छै, ई 10-10 हजार छोड़े के कोन जरूरत छले? अब कथी करबे, गरीब आदमी है, कल्पबे तते करे छले ने से हमरा माया दया लगल, बुझलियै? ताहि दुआरे हम छोड़ि देलियै। कथी करबै हटाउ। ओहिने जहाँ दानी बभानी बनि गेलियै ने तऽ छोड़ैत रहू लोकके पैसा, बड पैसा भऽ गेल यऽ, ओते पैसामे हम एकटा काम कर लैतहुँ। जाउ, ओते टेंशन नहि लिअ, हम ही दऽ देब ओते पाइ अहाँके, सएह कि नहि? प्रणाम शिवा भैया। हाँ खुश रह। केम्हर एला ग? कहलियै 10-20 हजार रुपया दऽ दे तऽ काम छलै। कते तू पाइए लेबही से कह तऽ? एक बेर 1 लाख के जरूरी पड़लो देबे के लिए, फेन जे है से दोबारा ले तऽ कहलियै 50,000 आओर ले, तऽ 50,000 ओहो देलियै। ओ 1.5 लाख के जे है से 3 रुपये सैकड़ा से 4500 के महीना ब्याज चले, से तोरा कनिको फिकिर नहि हो, आ फेन तू एलियै मंगले, केना के दियौ? देखो कर्जा जकरा पर तकरा तऽ आओर टेंशन होई, फिकिर है हमरा पैसा के। कहलियै तो एक बार एक मुश्त कऽ के तो पैसा दऽ देबऽ। उ जे छै ने बसबारि वाला जमीन, उ ओकरा बेच के सब रुपया तब तोरा दऽ देबऽ। कते के तोरा काम हो से कह? 20,000 दऽ दऽ ने भऽ जेतै। तऽ 20 1,70,000 भऽ जेतै ने? हाँ। ठीक है, लेकिन ध्यान रखिए तो इसो लेने जो आ सुतल जे है से नहीं होते। नहीं देख अते पैसा ले लिया, अते के कारोबार के लिए सबके दऽ देली, तऽ तोहर केना हम बुरा लेबै? ठीक है 1.5 लाख। कथी के होइ छै 1,70,000 ब्याज जोड़ के? से नहीं भेलै ब्याज त्याज जोड़ कर नहीं, 1.5 लाख लेने है, कहीं 20,000 के और काम है, कोनो काम ले गेल तऽ यहाँ 20,000 और मांगे। ए 20,000 के आरो काम है। हाँ। तऽ अहाँ कथी कहलियै? कथी कहलियै? दऽ देबै तऽ कथी? कोनो जरूरत नहीं है दै के, जब 1.5 लाख उ देने छै त ओकरा के कोन मुंह देबै ओकरा पैसा? ये हे भौजी जरूरी काम छै, घर वाली के सामान और सठि गेलै ने, उहे लेबऽ पड़तै। घरे बाड़ी में त अहाँ बिक गेलियै हे, हम कहि दै छी कोनो जरूरत नहीं है पैसा दै के, बुझलियै कि नहीं? आ एकटा बात कहू त अहाँ हमरा, आ ओते 1.5 लाख जे रुपया लऽ गेलै तखनी तक 20,000 देनी हाथ के लग के से भैया ले हमरा पैसा भेलै, ओकरा कहियो पैसे न होइ छै। नहीं। घर वाली से खाय पिए वाली। अहाँ के ब्याज पैसा के चलबे करैया तऽ हम कहली एक मुष्टे दऽ देबै ने। या ओते पैसा ककरो फालतू नहीं छै जे फेकना जेतै ब्याजे के छियै तऽ कथी ओतऽ से एबो करतै तऽ ना। अरे ठीके कहै तू कमाइ धमाइ नहि छी आ खाली रुपैये जे लेबही तब तोरा जे छै मतलब मोटगर भऽ जेतौ तऽ तोरा बुते देल नहि होतौ। ठीके ताहि कहै। दुआरे जो कतौ और व्यवस्था कऽ लिहा हमरा बुते नहि। ठीके कहै ने तऽ लऽ कर लिअ हम। ठीक है जो। हम तऽ जा। दोसरे ठाम व्यवस्था कर देब। ले ई डायरी राखि हमरा दियौ। तो देख लियौ उ 1.5 लाख रुपया जे बुरलै ना तब हम अहाँके देखा देब केना होइ छै। नहि बुरती कहलकै बसवाइ वाला जमीन बेचै छी ने तऽ ओ जमीने हम लऽ लेबै। कहियो तऽ ओकरा अपना खुद के बेच के घरवाली के खियाबऽ पड़तै किडनी बेच के खियेतै उ। आब ओ किडनी बेच के खियबो आ चाहे की कहै की कहै लीवर बेच के खियबो ओहिसँ अहाँके कोन मतलब है अहाँके अपना पाइसँ मतलब है ने। हाँ कौन देवता के गढ़ल सवारल छिए हमरे खातिर जमी पर उतारल छिए हाँ के अखिया जे खेलक दीवाना ए जाना। की भैया बड़ी सैड बुझाइ छा। की कहियो बैठो ना बैठो ना आबो ना। अब नहीं कोई रही तो अकेले गाना ताना गबैत रहै छी बैठल रहै छी बस बाहर में की करू। तू आ तो ओहो ठीक हो अकेले छा कोनो चीज के टेंशन नहीं हो। जहिया से हमर शादी भेलो ने तो कते बढ़िया तो खाइ छा आ पड़ल रहै छा। तो कथी? नहीं रे तू बाते नहीं बुझै छी। हाँ? तू बात कहाँ बुझी जहिया शादी तो तहिया पता चलतो तोरा। कथी भेलो भैया? बहुत टेंशन हो। कह ना कह ना तब ना बुझबै कथी भेलो? हमर जे घरवाली हो ने खाली पैसे उठबे देखै छी ने ने हम कोनो काम करै छियै कतौ हमरा जॉबो नहि से पैसा कमैतियै दैतियै से आ दोसर के देखाउस करे में एक नंबर हो जे उ दोसर कोई करते हाँ। से उ करते। मौगी आर के लक्षणे हेतै ने आजकल के। कित्ता के कित्ता जमीन हमर बिका गेलै। आबू एगो काल्हि जमीन बेचलियै ओहो पूरा पैसा उठि गेलै। बसबारि हौ? हाँ बसबाइरो बेच देलियै। ओहो हो। आब है 2 कट्ठा हेतै बुझाइ उ मात्रे। तऽ तू मौगी के बात करै छह तऽ मौगी के चक्कर नहि हो केहन केहन करोड़पति रोडपति भऽ गेलै ग जे मौगी के बात केलकै ग तू मरै छह ओहने बनल। आब नहि करबै तऽ कहतै नहि करे हे आ करै छियै तऽ घर बर्बाद होइ हे। की कहियो भाई टेंशन से तऽ हमरा माथा फाड़ने जाओ पागल जकाँ मन होय। हो भैया आब हो अपना दिमाग से चल नहीं तो मौगी सब चीज बिकवा देता। आब रहिए गेलै कथी घर बांधने छी से घरारी है। तब कथी करबा ओहि पर गुजारा तऽ करऽ पड़तै केना तऽ। ओहिमे केलकै तऽ बहुत बहुत बढ़िया। नहीं जाइ छ भैया? हाँ जाइ छी आब की करिए हेलते जा घरहु देखऽ पड़तै ने। हमरा तऽ खाली हमरा भैया के शायरे याद अबैत रहे हो भैया। ये कथी भेल? माथा फाटने छै। ये उठू ना के माय के कथी भेल ये? जरा जब माथा फाड़ने जाय। हाँ? सुन ना एकटा बात। हाँ। मरे से पहले कह दै छियो ई घरारी हो ने बेच के कर्जा वाला के सबके सधा दिए आ तू चल जिए अपना बाप घर रही है। ये यार बात नहीं बाजू ना। हम ते दुआरे मरे से पहले कह देलियो। ये अहाँ के कुछो नहीं हो देब, अहाँ मर टेंशन जब नहीं लिअ। माथा फाड़ने जाओ मौगी के। रुकू ना। माथा फाड़ने जाओ। कथी करिए, कथी कथी भेलै? बाबू कथी भेलो रो कथी भेलो? जाओ अपना दुआर पर जाओ। कुछो भेलै हमरा घर वाला का हमरा मतलब छै अहाँ सब कुछो नहीं बजबै अपना दुआर पर जाओ चुपचाप कहले अपना दुआर पर जाओ। ओकर मन खराब होतै ना केला बजै छै? तो खराब छै तऽ हमरा घर वाला आबै छै मर जेतै तऽ असगरे कंधा पर अरे छोड़ दही छोड़ दही मार के पूरा मार के खा जी है। चल बर्दाश्त करू का करबै लेकिन 100 दिन का बेटी सब के गोर पर नहीं गिरबै हम अपन जान बचेबै अपन घर वाला के जान बचेबै। ये अहाँ टेंशन नहीं लियौ 10 मिनट में कुत्ता जकाँ तरह देने के लिए बिल्ला जकाँ गेलियै। ले जाओगे बाबू बाबू। ये सब तारी वाली दीदी ये सब तारी वाली दीदी के निकलू ना बाहर ये दीदी कथी भेलो? ये हमरा पैसा के बहुते जरूरत छै हमर घर वाला के बहुते मन खराब भ गेलै। घर वाला के मन खराब भ गेलै त हम कथी करियो? ये दीदी हमर घर वाला के माथा फाटल जाइ छै 20-25 हजार टका सम्हारि दियौ ये दीदी गोर लागै छी। माथा किया ने फाटतै जे मर्दबा के दिन प्रतिदिन टेंशन रहतै दिमाग में तो ओकर कपार कथी रहतै फाटतै नै? ये दीदी हमरा सम्हारि दियौ 25,000 टका नहि छै पाइ हमरा। हॉस्पिटल लए जाय पड़तै कथी भेलै? गोर लागै छी। तऽ केना के तू मांगै छ घर में लोग के पैसा रखले रहै छै तोरा देलका निकाल के चलि गेल हां? ये दीदी हमर घर वाला के मन ठीक भए तऽ हम तुरंत 1 महीना में लौटा देब। तऽ पैसा कहाँ छै अखनी दऽ देलियै ब्याज पर भोरे के देलियै। बाजी हमरा 25,000 टका के जरूरत छै। कथी कथी भेलै जे यो भाईजी ना दिमाग चक्कर दे ओकर। दिमाग में चक्कर केना ने देते हैं? हटो बरदम तू ओकरा दिमाग पर हेते टेंशन देते रहे छला, हटो बरदम ओकरा से ये ओतने थोड़ी सब एकरे शौक सेहनता के कारण से। तू जे की कहै छै पैसा जखनी 1.5 लाख के 10 लागल छ, तोरे शौक सेहनता के कारण से लागल छ ना। आय लोग के कहै छै जतने अथी औकात रहे छै ने उतने चादर फैलाना चाही, तू ओइसे बेसी करबे त ओकर दिमाग हैंग नहीं होते। सेहा त हमहूँ कहै छियै, टेंशन से ओकरा दिमाग में चक्कर दिया लगलै ये कखन तो ओकरा दिमाग के तू शांत नहीं रह देलह। कथी कर जब तोरा तक 2 रुपया कमबै छन त 2 रुपया घर में खेबह, नूने भात खेबह, लेकिन उमर दबा के कते टेंशन छै अखनी। ये दीदी अब बादो माँ कहब हमरा उलान देब, लेकिन हमरा अभी घर वाला के जान बचबे के छै। त जान जे बचबे त पैसा छै घर में, एगो रुपया भोरे के देलिए नहीं छै पाई अखनी घर में। हे अइये झूठो के टाइम पास नहीं कर, जा दोसर दुआर देख ग। सब एकरे शौक सेहनता के कारण से यहाँ भेलै, ओकर दिमाग अथी हैंग भेलै, कहियो मरि जेतै ओ अथी टेंशन से। अखनी केना हँ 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 करै छलै। कथी करू नहीं करू सगरे सार गेलियै। कथी भेल? यो बाबा रूपचान हमर घर वाला के बहुते मन खराब भए गेलै। हाँ तऽ आर बड़ मन खराब है तऽ आरो एंटिंग पेंटिंग करियो, मन खराब ठीक भऽ जेतै। बौआ हम आइल ढौआ तौआ है हाथ में अभी? हमरा माइल ढौआ के अहाँ के अपने घर ने ढौआ मारखुन पड़ल है। हाँ हम 100 दिन का बेटी ले मांगे वाला नहीं छी, झुकै वाला नहीं छी हम। हाँ एहने रुआब राखू आ नहीं झुकू, मर्दबा के अखनी मर पर कमर बान्हे, अहाँ के टेरी अखनी तक नहीं गेल। बौआ यहाँ जोड़े छी कुछो करू न। हमरा ला हाथ जोड़े से बढ़िया अपना घर में बड़का ला हाथ जोड़बे ना तो जो कुछ राहत मिलते। बौआ देते ढौआ दीदी नहीं देते, हम ओकरा बहुते बात कहनी कहना चाहिए। अरे बात कहनी कहनी छी ना, सलाह मुँह से कहबे ना तो मिल जेते बात ने। चलू ना चलू तो रे अपना घर में समस्या सुनावे पड़े है। देखै छी हमरा बर्दाश्त नहीं होइया, केना कम बर्दाश्त केने छी। दिल दुखाय ओना तड़पे से देख के। जखने जेबै तऽ हमरा ओकर कनिया के हमरा डर है जे जाकऽ दूटा गारि पढ़ि दैया, कुछ कऽ दैया, आ एकरा समझ नहीं अथी होइए। केहन तू निर्दरदा चाहो, दिल के कठोर आदमी भाई, वो जे छटपटा है आ दुनू प्राणी जे मौज करी छा। की कहै छै हमरा, हम एतऽ बैठल नहीं छी, हमरा बारहो करम बीत रहल है। जाबत काल तक ओकर कनिया नहीं सही होतै, अखन तक एकरा ऐठन नहीं गेलैया, ओकरा कनिया के घमंड भऽ गेल है। यो बौआ गेल छली बौआ के सम्हारेला तो ओकर कनिया तेहन बात कहि के हमरा सबके बेग बेलगा देलकै ना, बात छोड़ दियो। रे भाई है तै ने अगोरि के बैठल छी, काम काज में नहीं गेलिया जे कहुना भाई के देखै छी हम। ए घमंडी औरत, अखनी तक यहाँ के दिमाग नहीं खुलल। कथी करू? जाओ न ओकरा पैर पकड़ियो ना। ये दीदी दीदी गोर लागे छी, हमर घर वाला के जान बचा लिए दीदी, जे गलती भेल हम कान पकड़ै छी। सुना हमरा सबके मदद करे में कोनो दिक्कत नहीं, लेकिन फेर तू गाय पड़बा दीदी। हमरा के बात गार नहीं पड़बे, दुख सुख हम अपने आदमी ओकरा काम दै छै। ओकरा कुछो नहीं होइतै, तोही ओकरा घर से बेघर केने छा। भाजी हम घर लागे छै, हमर घर वाला मरल जाइ छै, जान बचा चलू अस्पताल ल चलू ना अपने घर। रे अपना लग में नहीं हमर भाई, हम तऽ ठीक करेबे करबै, लेकिन अहाँ अपन चाल कहिया सुधारबै? हाँ, सब सेवा करबै, सेवा करबै दीदी, आके बाद कुछो नहीं करबै अपना मन से, हमर घर वाला के जान बचा लो तो भाई हम कान पकड़ै छी। चलू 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 तुम जा लावा न पानी बन। पानी तानी नहीं करऽ पड़तौ, एना कर ना तू ओकरा उठा लऽ के आगा बढ़, हम डॉक्टर के फोन कर के पैसा लऽ के भैया ई बेसी रौदा के कारण से भेल हमरा बुझाइया। चलू चलू ल चलू। रे एकरा तऽ कथी कहै छै, ओकरा माइक हमर चप्पल धर लिहा। भऽ गेल। चलू ना हम तऽ हम चल जाइए। गेट लगाओ, आओ अहाँ पाछा पाछा।